कपिलेश्वर स्थान में छी एखन आ देखायब एखन महादेव के मंदिर के सफाई भऽ रहल छै। बता दी जे 3 लाख से ज्यादा श्रद्धालु आइ महादेव के दर्शन केलखिन हन, जल चढ़ेलखिन हन। देखबै एखन कमरथुआ के लाइन लागल छलै। पहिले वीडियो में अहाँ सबके बतेलहुँ जे मिथिलांचल के पहिला मंदिर छै कपिलेश्वर स्थान, जाहिमे कमरथुआ के मेला लागे छै। आ देखबै तमाम कपड़ा कमला सब कमरथुआ सब जे छै मिथिलांचल के कोना कोना से आबि कऽ कपिलेश्वर बाबा के जल चढ़ेलखिन हन। देखबै डिब्बा सब कतेक कमरथुआ आयल हेतै। बौआ बाजऽ ना, मुँह किया छुपाबै छ? देखै छियै एखन लगातार एहि स्वामी सब साफ कऽ रहल छै महादेव के जे पाइ चढ़ेलथि एहिठाम जे चाचा जी एक मिनट बतेबै। 3 लाख से ज्यादा कमरथुआ एहिठाम आबि कऽ जल चढ़ेलखिन। 3 लाख से ज्यादा छै कमरथुआ। मिथिलांचल में सबसे ज्यादा कमरथुआ एते आबै छथिन। मिथिलांचल में सबसे ज्यादा कमरथुआ एते आबै छथिन महादेव के जल चढ़बै के लेल। समस्त भक्त के आग्रह छै जे बाबा के कपिलेश्वर नाथ के कृपा छै जे सब भक्त के जय जय रहे, सब परिवार आनंद में रहे, कोनो भक्त के कुछ होय नहीं, सुरक्षित अला सुरक्षित जाए। 4 लाख प्लस बम छलै। 4 लाख प्लस छलै हन आइ। राति में 11 बजे पट खुललै। जी बाबा के इएह कहि रहल छियै समस्त ग्रामवासी से आग्रह जे सब भक्त के जय जय रहे, समस्त परिवार आनंद में रहे। आ सुनली हर हर महादेव। हर हर महादेव। की नाम भेलै अहाँके? संजय कुमार झा नाम भेलै, संजय पंडा जी। संजय पंडा जी। संजय पंडा जी छथिन। देखेलियै हन जे एखन कपिलेश्वर स्थान में छी आ देखायब जे एखन मंदिर साफ भऽ रहल छै। देखबै अहाँके फूले बेलपत्र सँ और डिब्बा सँ पता चलि जायत जे कतेक ज्यादा संख्या में आइ कमरथुआ सब और श्रद्धालु सब आबि कऽ बाबा के दर्शन केलखिन हन। तऽ आउ और भक्त सबसँ अपने सबके बातचीत कऽ कऽ सुनबाबै छी।